भऽ गैया तोरा देने हो दिमाग कहबी एते तेल हम एक महीना खैती। बड़ टेस्टी है कचरी बनल, लेकिन अहाँ हाथ के खैलिए ना पहली बार कचरी लाजवाब है। काल्हि खुना मांस आनब तऽ मांस बना के खायब। भगवान कथी बोल छी अहाँ, ई सब नहीं बाजू। कैला? माय जे सुन लेतन तऽ बड़ मंगनी ला झगड़ा करत। माय एक नंबर के कंजूस आदमी। देखो अहाँ के खाए के मन होत ना तऽ मार्केट चलब तऽ माँ के खिया देब, लेकिन घर में सबके बिसरे जाओ। होतै मार्केट चलब काल्हि खुना। बड़ी गजब है। कह दैया गे माँ, गे माँ गे बिलटा के धो दे तऽ बिलटौनी के बेटी कोन ढंग के आदमी छग देखता। कह दैया गे हाय तारा गाय माँ, गाय माँ गाय एते एते तेल में छनैया बघारैया बाबू के तेल किन के देने गाय आय डूबी मारे है पूरा कचरी। देखी त देखी रे कत तेल नुकसान करैया। आय जे कमाई है तकरा फुराई है, एते एते खाइया घर में मोट भैंसी भेल जाइया। आय देखी त देखी त केना ऐठ के भगलै। अरे हिसाब करही त बढ़िया से। कते के कते महीना के भेलुआ? 6 महीना भ गेल। नहीं केना 6 महीना भ गेलै काकी, 5 महीना भेल हब। गई दैया रमलरेना के भैंसी बियला 5 महीना भेली है, तही में तो लेने रहा ओकरे घर से आबत रहे खिरसा दूध लके, तब तो मंगने रहा। दूर जाओ जरूर जरूर। 25,000 रुपया लेने है आ 6 महीना भ गेलै, 3 रुपया सैकड़ा जोड़ के कही हिस्सा। बाप रे बा, लेबा बेर में लोग सब मुंह उठा के अबैया, देबा बेर में बाजार गिर पड़े। दूर कैला मना बजै छै, हमरा 3 पाइ रुपया से नहि रही देब। देने। हाँ 3 रुपया से रही आ गलती भेलो तो तोरा थूर बौजा के 2 आदमी से फेर हिसाब करेबू। अच्छा गलती नहीं है तो बुझला है? हाँ। ले 4500 रुपया कर ब्याज भेल बुझला है? हाँ। 25,000 के। हाँ। हो गेलो 29,500। 29,500? हाँ। अच्छा ठीक है, पन्ना फाड़ के दऽ दे, हम दोसरो से हिसाब करेबे। अखनी लाबा पैसा। ये काकी है तब हम ब्याज वाला पैसा दऽ दै छियै। कथी ब्याज वाला पैसा? ब्याज वाला पैसा तऽ लाबा दऽ ना दै तऽ एक छी। मुश्त रहता ना, वो जे पैसा रहते 25,000 से दऽ दिहा, लाबा। हे काकी। हाँ। 4,000 रुपया ताबे दऽ दै छियै, 500 रुपया ताबे छोड़ि दियौ। कथी बजला? 500 रुपया छोड़ि दियौ ना, छूट नहि पाँच करबै। सौ रुपया? हाँ। ऊपरे में अरुआ फरी है। ये 500 रुपया ये कमाए ला लोग के मुरी के पसीना घर लगा के पोछे है, कहै छी 500 रुपया। ये केना काकी बजै गई। छै, गरीब दुखिया छी, छोड़ि दियौ। 500 गरीब छी। रुपया तऽ है। नहीं, हम 500 नहीं छोड़ा वाला छी, 500 बहुते भ गेलै। गई गरीब दुखिया है छोड़ नहीं दे। हाँ तो चुप ना, हिसाब के लिए ओइला बेसी नहीं हमरा कह। तऽ लू 400 रुपया भेल नहीं? कथी? 400 रुपया छोड़ि दियौ। कथी खेबै हम? गई तो नहीं पैसे मानबै। खेबी तू? नहीं। तब ढौआ गई छी। ये काकी है 300 रुपया है, छोड़ दियौ। देखा जरूरत पड़ता तो 3 बूंद खून लला हमरा से, लेकिन 300 रुपया बड़ी दूर के बात है, 300 रुपया नहीं छोड़बा गई दैया। हाँ, पैसा। ये। बुझा हमरा दिमाग नहीं छलिए पहिने। लाबा, हम सब लाबा। पैसा ल लेलिए से नहीं जाए। हे काकी हे गोर लगै छी, हे गोर लगै छी काकी हे। आशीर्वाद दै छै सुहागवती पुत्रवती। हे 300 रुपया तऽ कहै छी छोड़ा। तऽ 300 बेसी नहीं हमरा संग टेरी फीसी करा है, आशीर्वाद देलिया तब तो हमरा गैर सुनै छै। तऽ लू। जकरा हम ओते औरदा नहि बाजू। बढ़ाबै छै तकरा हम औरदा घटाइयो दै छी। तऽ ओते नहि बाजू, 200 रुपया छोड़ि दियौ। हे नहि। काकी, हे 200। कथी 200 रुपया? गई आँय? एते कहियो तो छोड़ नहीं दे। हाँ, देखियौ अरे ना। तो चुप रह ना, जकरा कमाई फटे है तकरा बुझाई। देखियौ काकी, हे यहाँ के बेटा के बियाह हो शादी भेल, हाँ, मारि दाम देबै। अहाँ के सुनू, एके रुपया कहि दै छी, अब केकरो नहीं हम छोड़ने छियै। आब अहाँ एते धथरिया करै छियै भीख मंगनी जकाँ, तऽ लू 10 गो रुपया हम छोड़ि दै छी, हमरा जे 4490 रुपया दऽ दू, भऽ गेल। ला। 10 रुपया ये? अरे 10 रुपया कोई छोड़े है? तऽ लाउ ना ओहो पैसा दऽ दू ना। दूर लू, लू, हम यहाँ यहाँ आदमी नहीं देखने छली, मगर अगर यहाँ चुप, सन सन ये। लेबा काल में चुपचाप 29,000, 29 कहै छै, 25,000 रुपया हमरा घर के दऽ आ। किया ने गेली यहाँ के हमरा से काम लगत कि नहीं? लगत कि नहीं लगत छै तोही जानै छह, हाँ? बड़ मथी अच्छा। चूस छी मगर। जाइ छी हम 4 गोरा से हिसाब करेबो, गलती हेतौ तऽ तोरा तऽ तैर। जाओ ना 10 पैसा हिसाब करवा लेबा यार, पैसा मांग लेब। हाँ तऽ मंगबे करब की, जा। लेबा काल में कतऽ टांग उठा के गेल रहे। काकी हाँ? हिसाब कर दिलो तो दही नहीं में खर्चा पानी। खर्चा पानी तो मंगे छै, जाइयो बाप के कहियो गा। बाप के कथी कहबै? बाप के जे कहि देबै जे पढ़ा लिखा में छाड़ा गोलगप्पा खत्म है, हिसाब गलती कर देलक तऽ तोरो पिटतौ आ पूरा गाँव में शोर भऽ जेतौ। तऽ जो ना 4 आदमी के देखा दिए पहले तब। देखा दै छै, देखा दै छै। ई रुपैआ लऽ कऽ कोनो सामान लेबै तऽ कोनो चीज देबै, ओना नहि ढौआ कौड़ी नहि। एकटा रुपैआ जेना मरतै तऽ जेना बुझाइ लादि कऽ लऽ जेतै ई। ओते छानल की है तऽ छानल के है तऽ कथी? कैला छनतै कचरी? कचरी के भुजो के होइ है ना। देखै छी, देखै छी ओते तेल हम कते दिना खैती? आँय कचरी के भूज के नहीं खाइल भेलै अच्छा नया नया है ओते बुद्धि बुद्धि बुझतै कहिया कहिया मोर जेतै तहिया केना बाटी ला निकाल के पूरे तेल राख हम निकाल के धरू तऽ के धरतै करै हो तोहर घरवाली अच्छा निकाल के धर दी माय सुन नहीं पीते हुए एकटा बात कहिए कथी तोर पुतो कथी कहै छलुआ हाँ। जे मांस खाए कदुआ कहीं के माछ मांस खाइया हमरा घर में वो सब नहीं चलैया नहीं चलियो नहीं आगे वही दिन तो खैने रही ओहि दिन खैने रहिए ना आब गोसाई कहे नहीं खाइया कहिया कल गोसाई मुँह लगैबे मुँह लगैबे ओते के माछ लाब ओते के माछ लाब आ तब एते तेल ने तरत हाँ गोसाई नहीं कहियो कहियो पैसा खर्च भऽ जाए चुप्पे चापे रह जो कटोरी ले पूरे तेल के काच करा के 7 दिन 8 दिन ई मोटकी धूमी के हम खियबै जो। एकलौता बेटा जो सब पैसा संपत्ति तो हमरे हाँ तो बेटा सुखाल जाए मौगी मोटाल जाए ध्यान दही ना टाँटी वाला बचा खसुआ के हमरा घर के बेटा के खा जात बिलटौनिया केहन है। सा ज्ञानसा। की है मरकी वाली से नहीं जाए मोरो नहीं जाए है। बाबू कहि दै छी आइ दिन से कलकतिया वाली के एकोटा काम नहीं करब। भेलै कथी से? पैसा जे लेने छलिए कर्जा पर, बाप रे कते ब्याज भेलैया 4500। हम कथी कहलियै से ये काकी ये 200 रुपया छोड़ दियौ ना तऽ नहीं छोड़बे, 10 रुपया छोड़े छल ग हमरा। हाँ हमरा सबसे काम नहीं लगतै। काम काम करे लगता है अब धारा तब हम दूसरी मोटकी के देखबै छियै। ओहन ओहन बुढ़िया जब मोर ना तऽ हम कंठ पर लात धऽ के मारि देबै यारो, एक चुरुक पानी नहीं देबै हम। हाँ तब जाइ छौ काहे बड़ रुपया ले ले केला जाइ छै हितै कर ले नहीं जाय के चाही ने। तो हम किया नहीं गेली से के मानी ओहन भऽ जैतै। बोरे के लाठी दू ले केला ले जा घर में चुपचाप। मरकी वाली के तऽ हम छोड़बै नहीं। के ई कारखाना में के करो करो हाथ बाटले। काकी। हाँ बौआ कह ना। कथी करै छियै? देखै छी सरिसो छलैया पाकि गेल कनि काढ़लियै आ ओहिना पड़लै। काकी गई सुन लियो कहाँ तू वैष्णव बनि गेली? नहीं नहीं के कहलकौ वा हम वैष्णव नहीं छी। तोरा घरे माछ बनलौ आ से कह ना। नहीं। खेबै की बनल है? तू अपना घरे कहली ग बोलू हमरा गोसाई के नहीं चली मास हमरा कहै छी बनलू आ तोरा भैया। गए तऽ ओना कैला सटिया के पूछऽ एलै है तब कैला बजै छै खाइ छियै सब चीज ओहिना ठकलियै यऽ ओकरा सबके। देखी बौआ तो बात नहीं बुझबै नवकनिया आयल अखनी जे एक रत्ती जे हम ढील कऽ दिअ माछ मासुके चर्चा कऽ दिअ तऽ लीटर के लीटर तेल लेने जेतै उठा उठा पीने जेतै ताहि दुआरे ओकरा झूठा फूसो के ठकने छी। बड मक्खी छी साच्चे के तू काकी। अगर तऽ मक्खी छी अपना धन में कि तोरा धन में गए? गे हमरा नहीं मार काकी। तऽ तो कैला गेला सटिया के पूछल आ उल्टे हमरा तऽ कहै छै। छेबे छै एक नंबर के मक्खी चूस त नहीं। हाँ मक्खी चूस से कहने तोरे भाई बाऊ जकाँ गए हगना के बेटी जरे हगना के हो अपने तोरा के नहीं से अपने तोरा से कम में है। कथी है हमरा से कम गए? तोरे पैसा कर्जा ल ल के हम सब खाइ छी निक निक चीज सब आ तू केहन छै? हाँ तो तोरा याद आथौ कर्जे लेब तऽ घिउ कैला ने पियब जखन सधवा पर जखन छी बाऊ के भक्ति सिद्ध होइया तऽ जो चुपचाप निकल कर्जे लऽ के खैबे तोरा खाइ के होतौ तऽ बाऊ के कहिया तोरा फेर से देबै के कर्जा। बजतू से तोरा से के बज? हाँ तऽ तो कैला बाजै अबै छै जे कोइ खाय वाला छै से लेतै कर्जा देबै अपना पैसा कहने खाइ ले जाइ छी हम कम मेहनत नहीं पड़ल है पैसा बचाबऽ में। ढिमके ए ढिमके। हाँ। कथी करै छी? हमरा बड़े मांस खाए के मन है। घूर फिर के अहाँके मांसे खाए के मन करी? जाओ अहाँके नहीं अथी होय हमरा बड़े मांस खाए के मन करी आनू ग ना। घर में केना आनिए माइक नीचे नीचे? हम अपना घरे रहै छी तऽ दुए दिन पर मांस माछ अंडा सब खाइत रहै छी आ ये एक महीना भऽ गेलै जीव तरसि गेलै। ए, सुनू ना एना करै छी अहाँ कहने रही ना मार्केट जायब तऽ मांस खिया देब कहल कि हम अंडा आनि दै छी चोरा के बुझलियै आ चलू मनसा भुज घरे आ वही तरीका के खिया देब। होतै। मायके पतो नहीं चलतै अहूँ खा लेब। हाँ। है। कतऽ गेलियै यहाँ ना बौआ? कथी भेल? एगो काम छलैया यहाँ से। कोन काम हमरा से पड़ि गेलै? की कहू वो खाना नहीं बनबै छलियै भनसा घर। हाँ। ओकरे छलैया छाड़ के छोटे टा के घर है। हाँ। ओहि पर कोनो जन के धरबै तऽ गुरैक जेतै नहीं बैठतै तऽ यहाँ के कहै छी बौआ हे चलू कनिका घर के छाड़ि देबै छोटा खोटा के छी छाड़ि कथाइ दबर भऽ जेतै यहाँ। कथी हम छाड़ू ग अहाँके नौकर छियै? एना कैला कहै छी मंगनी कहै छी? तऽ सही बात तऽ कहै छियै अहाँ से जे कोई कर्जा ले रुपया एक रुपया छोड़ै छियै नहीं छोड़ै छियै। तऽ रुपैआ के आन के छोड़तै? हाँ तऽ जे जे से काम होइया तऽ हमरा कहू ना। हाँ तऽ जे 500 रुपया पहिले धरू तकर बाद में जेब नहीं तऽ ओना नहीं जेब। ओना कैला पाइ के भूखल भऽ गेली आय ओते दिन 6 6 महीना छोड़ देली ढौआ खोजऽ गेली। हाँ तऽ ढौआ आँय? छोड़ली तऽ ब्याज लेलियै कि तऽ नहि? ब्याज के नहि लेत, हम अहाँके के छी? तऽ एको रुपया छोड़लियै? बा, मुँह चोरबा कहीं के भूख भूख जकर है भीख मंगा बैठ। भीख मंगा नहि कहू, भीख बुझलियै ने? मंगा छी ना, अखनी काम नहि केलियै 500 रुपया हम कथी हाँ करबो? तऽ पहिले 500 रुपया धरू तकर बाद में काम करब। ए ओहन ओहन काम करऽ वाला हजार टा हाँ तऽ जाउ ने ताकू गेल 1000 गो कैला हमरा लेलियै? हाँ, हे बा फुद्दी सन के बेटा के बिखे सन के बात तऽ अहाँ कैला भैंसी जकाँ मोटायल छी? तऽ यहाँ के कमाई, यहाँ के कमाई खा कऽ। हाँ चापू जाओ ऐसे। चापू आ चुपू करै छी एक बीता के है कि नहीं है बंघा बेटा? जरा अपना लंबू छै कथी कर लेबे, हमरा गोली ठोक देबे।